कुमार आप लोगों का मैथिली दर्पण चैनल से हार्दिक अभिनंदन करता हूं। और काफ़ी समय के बाद हम लाइव आए हैं। लाइव आने का मुख्य कारण है कि आप तो जान ही रहे हैं कि सावन चल रहा है और और 2 सोमवारी तो हो चुका है कंप्लीट। और सावन का महीना और बारिश का मज़ा नहीं हो तो फिर मज़ा नहीं है। और इस समय फ़िलहाल हम पहुँचे हुए हैं भूतही बलान। तो आप लोग को तो मालूम होगा भूतही बलान के बारे में कई बार बताए हैं। आए हो वो देखिए पूरा गाछ अथी होकर आ रहा है क्या, वो जड़ सहित। हाँ हाँ वही हाँ। है। और रात में उधर काफ़ी बारिश हुई है। और आइए आपको दिखाते हैं भूतही बलान का कुछ ऐसा अजब अनोखा चीज़ जो देख के आप भी दंग रह जाइएगा। ये देख रहे हैं ये भूतही बलान नदी है। और ये जो पानी का जो आवाज़ सुन रहे हैं, पानी अभी तो वैसे उतना कोई काफ़ी तेज़ गति में नहीं है, फिर भी पानी में लहर काफ़ी तेज़ है। और हम जहाँ देख रहे हैं काफ़ी दूर पर जो है ना, ये बड़े बड़े गाछ जो है ना, पेड़ पौधा जो भी है, इसमें इतना फोर्स होता है कि ये जो है तो सब चीज़ को खींच के अपने साथ लेकर चली जाती है। तो चलिए आज हम भी आए हुए हैं देखने के लिए। आखिर आज देखिए नज़ारा क्या है इधर का। का है भूतही बलान देखने आया है? हाँ। सबसे खुशी की बात है कि इसमें जलावन जो है ना, काफ़ी ज़्यादा जलावन आता है। और ये भी जो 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 भी जलावन है सब नेपाल क्षेत्र से। देख रहे हैं मुँह कितना लंबा चौड़ा है, यही हमारा भूतही बलान है। वो आ रहा है ना उधर से बहा के। नहीं नहीं हो आबि रहल है, रुकल नहीं है, आबि रहल है। रुकले है यो अनिल बाबू। हाँ वो जो गाछ कट के जे पिछला साल जे दबल है ना, वह है। अच्छा बड़का बाढ़ि। मैथिली अपन सबके भाषा बड़ नीक भाषा छै, बड़ प्रेमक भाषा छै। आ मिथिलामे की कहल जाय, मिथिलामे तऽ एकेटा कहावत छै, अतिथि देवो भव। अहाँ देख रहल छियै कि ई छथिन अपन सबके भूतही बलान। आँय है, देखै छियै पानीके बहाव कते तेज छै। है देखू, हम अहाँ सबके ई देखाबै लए चाहै छलियै कैमराके कनि जूम करके। हे देखै छियै, ई बुझाइ छै ड्राम है, ड्राम ड्राम बन के आबे ना रे। अभी ये बात है, ये कतल कोई नहीं जा सकता। आराम से जाएगा क्या, उतना पानी नहीं है। तू सब तब अभी उस समय कहाँ देखा है, क्यों जैसे जब रस्सी पकड़ के आदमी पार हुआ करता था। हाँ तो रस्सी बांध के ना, अभी हमरो रस्सी बांध देबी तो हम पार चलि जेबै। आदमी कोनो केतनो लहार का होते ना, तो रस्सी बांध के हम चलि जेबै। बोलू दादा, लेकिन उ कतल चलि जेबी अभी, उ कतल जाके अभी सीन लहू के मस्त सीन होतो। आ रहा है, उसमें थोड़ा सा फोर्स और तेज रहेगा ना तो उसको कम हो रहा है। हाँ पानी कम हो गया है। कतऽ यौ अहूँ देखे लागि छियै? नहीं है, पानी नहीं है। रात जे गरजे ओनी तो ओनी बढ़िया बारिश न भेलै। पानी नहीं भेलै है, अथी पावर नहीं छै एहिमे, नहीं तो मजा आ जाता। चलिए चल। उ जे बारिश आइ हम छै हमर सबके भूतही बलानके पुला छै। आ देख रहल छी अहाँके देखैमे कते नीक छै। बुझा रहल छै जेहन मौसम छै ना, तेज बारिशके संभावना। आ जय जी ओतऽ चलब तऽ ओतऽ ओ कोनामे जतऽ पानि जे है खूब, हँ, घुसै है अन्दरमे। ओतना बदला एते पानी के। चलिए, और सब बताइए, की समाचार छै? अहाँ सबके सावनके ढेर सारी शुभकामनाएं। भोलेनाथ सबके दया बना के रखे। हाँ, देखू, आइ देखू, पानिमे जे छै ने, अभी ओहन जबरदस्त तरंग नहि छै जे तरंग हम अहाँके देखै छी। लेकिन चलू, ई बाढ़िवला पानिसँ एकेटा फायदा छै कि एहिमे आओर आगे जा दिअ ने ओतऽ। हँ, एकेटा फायदा छै कि एहिमे जे जलावन उलावन जे हइ ने, तऽ लोकसब कनि हिम्मत करिके जो ना रे जला में बिजली तो जो ना रे, बहुते हो रे बेटा। है। पोता। हँ हँ। ई सब बटोर ले। नहि रे। ई सब बटोर ले नीचा जो ना। कौन? भैया, ई सब सब खाली जरने हो, बहुते जरना। जो ना, देखी ना, जो ना ना, जो ना, नहीं जो रे है। देखै छी अहाँ सब। इहे छथिन हमर सबके भूतही बलान। बड्ड लम्बा चौड़ा क्षेत्र छै। मैथिलीमे बाजू, हिन्दीमे बाजू, बस एकेटा चीज जानू कि अपन सबके मातृभाषा जे छै, ओ सबसँ नीक छै। अहाँ सब कभी कभार हमर चैनलो देखल करू, मैथिली दर्पण। कैंसर से बचे के दौरान अभी शूटिंग पर बेसी ध्यान नहि दे रहल छियै, लेकिन अहाँ सबके प्यार छै, मोहब्बत छै। देखै छी, ऑपरेशन जे भेल छलै, लेकिन चलू, आब फिलहाल ठीक छियै। हमरो एकेटा उद्देश्य छलै कि जीवनमे इस जीवनके त्यागे से पहले बहुत कुछ करिके जाइके, लेकिन बीचेमे विराम भए गेलहुँ। लेकिन कोनो बात नहि, फिरसँ दोबारा कोशिश करि रहल छी उठैके। अपन चैनल छै मैथिली दर्पण, कनि ओहो देखू। आओरो दू चारि टा चैनल छै, अपन पहचान छै, रस मिथिला छै, जाहिपर हमर बहुत सारा गाना छै आ जे गाना लोग जे छै से बड्ड प्यारसँ सुनि लै छै, ओकरा पसन्द कर लै छै। किछु सैड सॉन्ग छै आ किछु एकटा हिट गाना छै, उठि उठिके गोरकी डिबिया बारि गे, अहाँसभ जरूर सुनले होबै। तऽ बस अहाँसभ अपन प्यार आ विश्वास हमरा देले रहू। आओर कैंसर जैसन बीमारीसँ लड़ैके बाद फिर आब हम उठैके कोशिश करलियै हँ। बस अहाँसभ अपन प्यार विश्वास बनाके रखू। लोकेशन तऽ एहन छै ने कि एतऽ अगर शूटिंग करल जाय तऽ फिर मजे मजा छै। मैं पल दो पल का शायर हूँ। चलू चलू, बाबा सब स्कूलो जेतै। तऽ चलू, आइ बड्ड दिनके बाद लाइव एलहुँ हँ अहाँ सबके बीचमे। अहाँ सबके दिलसँ धन्यवाद। बस कनि दुआ करू कि कनि शरीर हमर जल्दी आओर स्वस्थ हो जाए। ओकरा बाद फिर अहाँ हमसब जे छै से मिलके जे है से मजा लेबे करबै। ई छथिन हमर जयेश भाइ। हँ, सुख दुखके साथ ही अभी जतऽ अनाइ जनाइ जे काज हो, बेचारा सब चीज़ में साथ रहै छै। हाँ, तो चलिए, आप लोग जो हमसे जुड़े हैं, आप लोगों को दिल से धन्यवाद है। और सावन का जो ये दूसरा सोमवारी बीत गया, आपको दिल से मुबारक हो। और आने वाला काल्हि जे छै से अहाँ सबके जीवनमे अच्छा करे, खुशियाँ लावे, बस इहे हम अहाँ सब लए दुआ करब। आओर ई कैंसर जैसन बीमारीसँ लड़िके जे हम निकललहुँ हँ, ई सब बस अहाँ सबके दुआ, आशीर्वाद आओर प्यारके नतीजा छै। तऽ अहाँ सब अपन प्यार चलू, कनि चलू ई साइडसँ चलू तऽ कनि ओनियो एक रति देखा दै छी हिनका सबके। हँ, कहा कहल गेल छै, बुझी हुई समा फिर से जल सकती है, किश्ती तूफान में सफ़र से गुजर सकती है। बुझी हुई समा फिर से जल सकती है, किश्ती तूफान में सफ़र से गुजर सकती है। मायूस न हो, हिम्मत न हार, तकदीर तेरी किसी भी वक्त बदल सकती है। तो अहाँ सबके बस एकेटा बात कहब, अहाँ सब हँसी खुशी रहू, नीक से रहू, चारों तरफ प्यार के संदेश फैलाओ। आ अपना से बड़ बुजुर्ग सबके इज्जत करू। आ देखै छियै, ई छै अपन बुद्धि वाला, ई छै साइड वाला एरिया। ई एरिया में पानी बड। हाँ। हाँ, अपन एरिया भए गेलै ई। अंत नहि छै कि पानी कतऽ तक छै। उ भए गेलै नेपाली एरिया। साला मुर्दा घर जान करबे वाला घर ही नहीं है। आँय, देखै छियै, पूरा काटि रहल है उन्नी तक। तऽ चलू, अहाँ सब अपन प्यार आ विश्वास बना कऽ रखू। अहाँ सब नीक से रहू दादा और घर परिवार में हमेशा खुश रहू। नयका घर बनल है, ओकरो काटि देतै। ओ कचरा घर है। तो चलिए, फिर से होगी आपसे मुलाकात। मैं अमित कुमार आप लोगों का मैथिली दर्पण चैनल में हार्दिक अभिनंदन करता हूँ और दिल से दुआ देता हूँ कि आप लोग जहाँ रहिए खुश रहिए। फिर मिलेंगे आपसे, धन्यवाद।